भऽ गेल रहए, ताहि दुआरे बीचमे हमसभ स्टॉप करि देने रही। डिस्टर्ब भऽ गेलियै अहाँ सब, ओहिके लेल सॉरी चाहै छी, माफी चाहै छी। दर्शक लोग लगै खाली छथिन जे यूट्यूब सुति ही गेल देखबै, हथिन। फेसबुक ही चेक करबै कि हमरासँ नहि बतियेबै अहाँ सब? एते नाराज भेल छी हमरासँ? आँय, 5-10 मिनट कमसँ कम दियौ ने हमरो पास। तकर बाद भरि राति अहाँ देखैत रहब फेसबुक, शनिचरी यूट्यूब। जी, ई ने बुझै छियै, अहाँके तबियत खराब भए गेल छल ने, तऽ दर्शक लोग नाराज भऽ गेल हेतन। उमरिये दा फेर दर्शक लोग बहुत खोजैत रहत। अच्छा, यही चलते। उहे वाली बात। जब हम एलियनि तऽ हमरा सब भूलि गेलखिन, आ जब हम नहि रहै छियै तऽ हमरा खोजैत रहै छथिन। तऽ पुछियौ ने, अहाँ दर्शक लोग से पुछियौ, बतियाइयौ ने, तऽ दर्शक लोग बतियाइतो ने हथिन। हमर दर्शक लोक सब सुतले छथिन, कहाँ उठलखिन हन अभी। उठथिन तकर बादे ने किछु कहबनि। बुझाइ छनि खाना उना खायमे लागल छथिन सब की की। गुस्सा न होइयौ दर्शक लोग, एहि बेर से शनिचरी जी आबते रहिहन। हमे आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हमे आनन्दे रहबैया, हमे आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हमे आनन्दे रहबैया। पहिले मंगै छी धन सोनमा, दोसरे मंगै छी पुत्र हरि हरि। पहिले मंगै छी धन सोनमा, दोसरे मंगै छी पुत्र, तेसरे मंगै छी निर्मल काया, तेसरे मंगै छी निर्मल काया, चौथ मंगै छी रूप, हम आनन्दे रहबैया, हम आनन्दे रहबैया बम भोला के दरबार, हम आनन्दे रहबैया। फटाफट भोजन करू और आबि जाउ। के छथिन? पढ़ियौ तऽ यौ। पढ़ैके समयमे हम बकरी चरबै छलियै, हमरा नहि पढ़ऽ आबै छै। पढ़ियौ ने यौ प्रोड्यूसर जी। के छथिन? नाम बताउ ने। नाम फरार हो गेल। ओहिमे हैत ने, नाम बताउ ने यौ। हमर दर्शक हाय केलखिन हन से बुझलियनि, लेकिन के केलखिन से नहि बुझलियनि। अहाँ कमेंट पढ़ै पर रहू। हम कमेंट पढ़ऽ लगबै तऽ हम दर्शकसँ की बात करबै की? लेकिन पढ़ै समयमे हम बकरी चरबै छलियै, हुर हुर हे हे धा धा करैत देवाले रहै। गिर गेल छलै हमरा पढ़े मे। आब जे कोइ छलखिन, हम नाम नहि पढ़ि पेलियनि हुनकर। हुनकर हमरा तरफसँ है। केहन छी अहाँ, बताउ। हाँ, एके गो दूगो दर्शक लोग लगैत हथिन जे खुश हथिन। ओकरा सब दर्शक लोग लगैत हथिन सुति गेलथिन की धनी। बारिश के समय छै, नींद आबैत हेतनि, भरि दिन काम करै ठंडा छथिन। ठंडा नींद ला, हवा चलैत है ना, एहि चलते नींद लागैत हँ। हेतै। जे गोटे नहि जुड़ल छी हमरा लाइवमे, रिक्वेस्ट यऽ, अहाँ सबसँ विनती यऽ, आबि कऽ जुड़ू। हम अहाँ सबसँ ढेर सारा बात करऽ चाहै छी। हमरो सबके जब कुछ हौसला बढ़े, अहाँ सबके आनंद मिलत। जब तक अहाँ सब नहि मिलबै, नहि एबै लाइवमे, नहि जुड़बै, तऽ की बतियेबै? असगरे बकर बकर करबै तऽ नीक लगतै हमरो नहि ने। ताहि दुआरे जे गोटे भी लाइवमे नहि जुड़ल छी, जुड़ि जाउ। गौरी, एगो चटकदार सुना दियौ ने, जे मतलब दर्शक लोग उठ जैथिन। हँ, कहियौ तऽ अहाँ। हमरा तऽ यादो नहि है, भूल गेली हम। आ ओहो से पहिले तऽ अहाँके दर्शक लोग ज्यादा चिन्है छथि ने, हम तऽ नया हतियै चलते तनी। देखियौ, हमरा चिन्हथिन रहए तखन तऽ कहथिन रहए नहि लाइव मे, आँय सब रुसल छथिन हमरासँ। कोइ बात नहि, 1 किलोके गुलाब जामुन, आधा किलोके रस उजरा रसमलाई सब आदमीके खुआ देब। स्पंजो ले अयबै तऽ। स्पॉन्जो खेथिन? हँ। अच्छा, कोइ बात नहि, ओहो मिलतनि, लेकिन कम से कम लाइव मे जुड़थिन तब ने हमर दर्शक सब। हम्म। तुझसे बिछड़ के जिंदा है, याद बहुत शर्मिंदा है। कुमार, हाय हाय। याद कुमार। बहुत शर्मिंदा है। के छथिन? कुमार के दुन है, कुमार कुमार। कुमार जी। बहुत दर्द लगलै बाप गाना रे सुन के। बाप, यौ अहाँ सब तऽ बिछड़ कऽ हम केना केना जियै सवित्री छी जी से हम एहि जानै लए छी। कहली हँ। आँय, हम बहुत नीक छी यौ, अपन सुनाउ ने, केहन छी? अहाँ सभसँ एते दिन हम अलग रहली, हमरा पर की बीतै छलै से हमही जानै छी। अहाँके तऽ मन लागै छथि ने? केना लगतै? दर्शक सबसँ जब तक भेंट मुलाकात नहि होइ छनि, बातचीत नहि होइ छनि, तऽ कोइ भी कलाकार खुश नहि दर्शक रहै लोकके छथिन। कोइ अथिए नहि है। कियाकि हम जे भी छियनि से दर्शके सबसँ छियनि ने। कुमार जी लिखा, हम आपसे शादी करना चाहते हैं। माय गे my, यौ देखै छियै, पहिले से लाइसेंस बोलल छै, फूटल छै कपार। ओ नहि कहै छै कहावत मे, आँय, जिसको लग गया इश्क का बीमारी, उसको दो बच्चे का माँ भी दिखती है कुमारी। कोइ बात नहि, अहाँ अगर हमरा पाबि कऽ खुश छी तऽ हम अहाँके संगे जाय लए खुश छी। टेंशन नहि लिअ, हम अहाँके साथ छी। तब आओर सब बताउ, केहन छी, की सब करै छी, खाना पीना खेली कि नहि खेली? नहि खैली है तऽ एम्हर आ जाउ, खाना सब बनल है, खा ले हम। परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया हो, परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। तने मन किसी ने तुझको, तने मन किसी ने तुझको अर्पण किया, परदेस जाके परदेसिया भूल न जाना पिया। यौ दर्शक सब, अहाँ सबसँ कहै छी, भूलि नहि जाउ, घरमे सुतल छी तऽ बुझली, घरमे सुतल छी अपना परिवारके साथ तऽ आओर खुशीके बात, लेकिन कमसँ कम 5 मिनट तऽ दियौ समय। आँय, हम अहाँके इंतजारमे तऽ बैठल छी। कहाँ छी जे मोबाइल लऽ कऽ अगल एकदमसँ बगल हमसब फेसबुक पर अपन करैत रहू। आओर यूट्यूब पर चैटिंग करैमे लगल छी? आँय, घरवाली गर्लफ्रेंड तऽ सब दिन रहबे करत, कमसँ कम 5 मिनट शनिचरियोके पीछे टाइम दियौ ने। हम एली, 5 मिनटमे चलि जायब, नहि अहाँके समय ज्यादा लेब। हाँ, एकदम पूरा गुस्सा हो गेल हथिन दर्शक लोग। पूरबा बहैया बहैया मच्छर कटैया, पूरबा बहैया बहैया मच्छर कटैया, रतियो कैसे हो? नींद ने होइया, रोहित कुमार। दर्शक मोन परैया, रोहित दर्शक कुमार, कैसे हो? मोन रोहित परैया। कुमार लिखा है। रोहित जी, हम बहुत नीक छी, अहाँ अपन सुनाउ, अहाँ केहन छी? खाना पीना खैली कि नहि खैली? की करै छी? यौ, कतऽ सुतल छी एते नींद से हमर दर्शक सब? अभी ज्यादा टाइमो तऽ नहि भेलै हन। आँय, आ तब नहि अबै छी लाइवमे अहाँ सब, हमरा बड़ी मनमे तकलीफ होइए जे क्यों नहि हमरा पसन्द करै छी अहाँ सब। आँय, आइ पसन्द करती तभी लाइवमे फटाफट सब आदमी जुड़ती। आँय। झूठेके हम नहि रहै छी तऽ खोजै छी, आबै छी तऽ हमरा से केओ नहि बतियाबै छी। हमरा बड़ी मोन तकलीफ आब होइए। आबै जाउ ने यौ। बेसी नींद लाइवमे लागल हन दर्शक लोग के। ये सुनाइयौ ने अहाँ, अहाँ नहि सुनबै छी तें नहि आबै छथिन केओ। हमरा बुझाइए अहाँ के अहीँके खोजैत रहस, हमरा बुढ़िया के के पूछतै? एहन कोनो दर्शक बात लोग के नहि। हम पसंद न पड़ैत हियै ने, इहे चलते सुतल छथिन गुस्सा होके। दूर हमरा आउ ने, फटाफट मोबाइल जे देखै छी अहाँ सब, 5 मिनट अहाँ लाइवमे आबि जाउ, तकर बाद अपन सुतल रहब। भरि राति अहाँ चैटिंगमे लगल रहब, फेसबुक पर, यूट्यूब पर, इंस्टाग्राम पर। काल्हि रात में लाइव आइए। आइ नहि बतियेबै तऽ नहि ने बतियाब, काल्हि फेर बतियाब अहाँ सबसँ, कोइ बात नहि। आइ रुसल रहू ने, काल्हि मना लेब, जेना मानियौ अहाँ सब। आइ ठंडा लगैत हन तऽ अच्छा नींद पड़ैत हेतनि दर्शक लोग के। कुछ पुरवैया बाजियौ ने ये। पुरवैया पछिया के हवा लगैत होतनि तऽ अपन फैमिली सबके साथे जुड़ के सुतल होथिन, चलते नींद नहीं टूटैत हन। टिप टिप बरसा पानी, पानी में आग लगानी, जब आग लगी दिल में तो दिल की तेरी याद आनी, तेरी याद आई तो गया मेरा पूरा बदन, अब तू ही बता दे सजन, अब क्या करूं। अभी वर्षा नहि होइ छै, टिपी टिपी अबै छथिन, भगै छथिन, अबै छथिन, भगै छथिन। सुतल हेथिन सब दर्शक लोग, सुत है गेलखिन। एखन थोड़ी सुतल हेथिन, अभी जगले हेथिन। बहुत दर्शक सब अभी काम पर से आयल हेथिन, फटाफट खाना बनबैत हेथिन, कोइ खाइत हेथिन की। ये गाइयो ने, अहाँ किछु कहियौ ने ये। अहाँ नहि किछु कहै छियै ताहि दुआरे तऽ नहि आबै छथिन। हँ। कथी बोलियनि? कुछ तऽ बोलियौ ने, कहियौ ने हुनकरा सबके, दर्शक सबके किछु कहबै तभिए ने अयथिन। ठीक छै, कोइ बात नहि। अगर अहाँ सब नहि अयबै, अहाँ सब खाय पियैमे बुझाइए लागल छी की? किछु किछु कहियौन, कहियौन दर्शकगणके। जेहो एलखिन ओहो चलि गेलखिन सुतै लए की यौ? दर्शक लोग नींद लागैत है, नींद लागैत है तऽ सुते चल गेलखिन। कहियौ ने यै, अहाँ मुँह बंद करके कथी लए बैठल रही? किछु कहियौ ने, बाजियौ ने। हमरा बुझाइए अहाँके तऽ आओर जेना हँ थै नहि यऽ, देखियौ ने। पान अइसन पातर गौरी, फूल अइसन सुन्दर हे, कौने बन जाइ छी। पान अइसन पातर गौरी, फूल अइसन सुन्दर हे, कौने बन जाइ छी। आ जहि मन दरसक हमार हे, ओही बन जाइ छी। जहि बन तपसी हमार हे, ओही बन जाइ छी। नहिरामे रहै छै लगौरी, कोठा आर सोफा हे, कौने बन जाइ छी। ससुरामे टूटली मारैया हे, कौने बन जाइ छी। ससुरा में टूटली मारैया, हे कौने बन जाइ छी। देखियौ, तैयो ने माया लागै छै। आँय? सबसे सुन्दर मिथिला धाम। हेलो, कैसे हो? पाँचे। एक दू गो देखे, पता नहीं, धीरे धीरे बढ़ते रहेगा अपने। हमरा बुझाइ छनि कि हमर दर्शक गण सब वर्षा मे मसुआ गेलखिन हन की? नहीं नहीं, इंटरनेट नहीं काम करे वर्षा में। हाँ, बहुत आदमी के टावर नहि काम करैत हेतनि, बहुत आदमी के मोबाइल में रिचार्ज नहि हेतनि। और सुनि लियौ। मार जैतो। हाँ। ना तो जहार खैतो। लगबा के सुने सुने ताना है। सुन पगली गे, पागल कहै छै जमाना। सुन पगली गे, पागल कहै जमाना। प्रीत प्यार तू ही छले, तू ही हमर जान गे। तोहरा के मन ले रही दिल से भगवान गे। कवन कारण प्यार कैला, दिल से खेलवार कैला, हमरा बनैला तू बेगाना है। सुन पगली गे, लंबा टाइम। पागल कहैला जमाना। कल टाइम दे जैसे कल का टाइम। ठीक छै, तऽ अहाँ सब नहि आयब तऽ कोइ बात नहि। बहुत आदमीके नेट नहि काम करैत हैत, बहुत आदमीके मोबाइलमे रिचार्ज नहि हैत। आओर हँ, सुनि लिअ, जे हमरा वीडियोके लाइक करबै, सब्सक्राइब करबै, ओकरा सब आदमीके मोबाइलमे एक महीनाके रिचार्ज फ्रीमे भऽ जायत। तऽ एहिके साथ हम विदा लै छी अहाँ सबसँ। कल काल्हि फिर फिर एही टाइम मिलब अहाँ सबके। 9 बजे। एही टाइम साढ़े में। 8-9 बजे के बीच में फिर लाइव आयब हमसब, ठीक ने? तब तक, तब तक के लेल इजाजत मांगे छी अहाँ सबके। तऽ बाय, गुड नाइट, फेर मिलब काल्हि। काल्हि जरूर अहाँ सब बनल रहब लाइव पर।